भरू भरू भरू। गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दंदना रहल हैब। तऽ स्वागत है अहाँ सबके आइ के व्लॉग में। तऽ पहले तऽ सबके हर हर महादेव, हर हर महादेव, कियाकि आइ सावन के पहिल सोमवार छै, ठीक छै। तऽ हर हर महादेव अहाँ सब गोटाके। अहाँ सब दंदनाइत रहू, खुश रहू, मुस्कुराइत रहू, ठीक छै। महादेव अहाँ सबके कृपा बने रहथिन, ठीक छै। तऽ आइ अहाँके 14 जुलाई सोमवार, पहिल सोमवार सावनके। तऽ आइसँ सावन चढ़ि चुकल अछि, तऽ हमहूँ सब एखन निकलि रहल छी मन्दिर गृहमन्त्रीके साथमे, ठीक लो, ठीक छै। लड़का सबके कहि देलियै काज करैके लेल, निकलि गेल लड़का सब। तऽ हम सोचलहुँ कनि आइ पहिल सोमवार छै तऽ कमसँ कम मन्दिर जाकऽ महादेवके दर्शन कऽ कऽ आबि जाउ। तऽ जा रहल छी, बगलेमे अहाँके अछि एकादश रुद्र, जे घरसँ नजदीक पड़ै छै। तऽ एकादश रुद्र जाइ छी वहाँपर, ओतऽ पर 11 गो शिवलिंग छै महादेवके। 11 शिवलिंग के दर्शन कऽ कऽ सुबह सुबह, ओकर बाद फेर आगेके काज कार्यक्रम स्टार्ट हेतै। तखन तऽ निकलि रहल छी मन्दिर गृहमन्त्रीके साथमे। देखियौ, फेरो अहाँ सब गोटाके हर हर महादेव, हर हर महादेव। तऽ फाइनली मन्दिर तऽ आबि गेलहुँ हँ पूजा करैके लेल महादेवके गृहमन्त्रीके साथमे, लेकिन लाइन बड़ा लम्बा चढ़ऽ लागल छै। लाइन देखियौ कतऽसँ लागल छै, उम्हरसँ पूरा लाइन छै। नहि किछु तऽ 1.5 से 2 घंटा लगतै पूजा करऽमे। एहि लेल प्लानिंग ई छै, या तऽ एतऽसँ एंट्री मिल जेतै तऽ एतऽसँ एंट्री लऽ कऽ पूजा कऽ लेबै, नहि तऽ बाहरेसँ पूजा कऽ कऽ निकलि जेबै, कैलाकि भीड़ काफी छै। हमसभ एते लेटसँ एलहुँ, 11, 11:30 बजे, तऽ भीड़ कम भऽ गेल हेतै, लेकिन भीड़ छैहे कंटिन्यू। सावनमे तऽ मेला लागि जाइ छै। लाइन से बाहर नहीं जाना है, लाइन में। हम दुर्गा बेटी लागि गेलहुँ हँ लाइनमे। प्लानिंग बनलै कि लाइनेसँ जाइके छै। प्लानिंग इएह बनलै कि लाइनसँ जाइके छै महादेवके दर्शन करऽ। देखियौ, तऽ हम दुर्गा बेटी ओ पेड़के पास लाइनमे लागल छलियै, ठीक छै। आ ओ पेड़के पास धीरे धीरे ससैर लाइन एतऽ तक तऽ आबि गेल छै। गृहमन्त्री भी लागि गेल छथिन लाइनमे, बगलमे मन्दिरमे पूजा करऽ गेल छलखिन। आ लाइन देखियौ, एते छोट नहि छै। एखनो बहुत संघर्ष छै महादेवके पूजामे, बहुत ज्यादा संघर्ष, लेकिन हर हर महादेव, पूजा तऽ हेबे टा करतै। एहिमे देखियौ, भुटकुनियाके निकालि कऽ लऽ एलहुँ लाइनसँ, कैलाकि भुटकुनिया मतलब की कहू, धूपमे लागल लागल एकर चेहरा सब लाल लाल भऽ गेल छै, पूरा लाल लाल, एकदम पूरा अजीब, पसीना पसीना पसीना। मम्मी हाथ खेला रहल छै। मम्मी देखै छियै, बहुत एकदम गजबे छै। देखियौ, तऽ पहुँच गेलहुँ हँ बाबाके द्वार तक। आ पुलिसवला सब सब एतऽ पर छथिन, कैलाकि सावन छै तऽ पूरा सिक्योरिटी एतऽ टाइट रहै छै। ई बाबाके दरबार, एक रत्ती बचि गेल छै अन्दर जाइ से। आ देखियौ, हर हर महादेव। देखै छियै, 11 गो शिवलिंग छै एतऽ पर। हर हर महादेव, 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 हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर। अहूँ सब बाबाके दर्शन कऽ लिअ। देखियौ, 11 शिवलिंग छै एतऽ पर, लेकिन सब ढकल छै। पूरा बेलपत्र फूलके चादर चढ़ल छै। साँझमे श्रृंगार हेतै, ओहि समय तऽ एकदम भव्य मनोहर दृश्य रहतै। बहुत सुन्दर रहै छै साँझके श्रृंगार। हर हर महादेव। बाप रे, की भऽ गेलै? की हैया ठोक गेलखिन हँ, ठोक गेलखिन हँ। देखियौ, तऽ ओहि साइड पूजा कऽ लेलहुँ, ठीक छै। मतलब ओ महादेव मंदिर पे एखन पूजा कऽ लेलहुँ हँ। दुर्गा बेटी खूब कानऽ लागल छलै। देखियौ, एकर मुँह कान देखियौ, ओ कानि रहल छलै। इम्हर देखियौ, दुर्गा देखै छै कतेक गर्मी आओर पसीना के कारण कानऽ लागल छलै। एते आवाज शोरगुल सब नहि एकरा पसन्द छै या नहि आबै छै कंटिन्यू, तऽ एहि लेल कानऽ लागल छलै। एकरा झुनुर झुनुर खरीद देलियै एकटा, बजाउ झुनुर झुनुर, आ कनि शान्त रहतै। आ गर्मी छै इहो, बहुत ज्यादा गर्मी छै। तखन इहो मंदिर पर पूजा पाठ गृह मंत्री कऽ लेलखिन हँ। आब एतऽसँ निकलब, हमहूँ पूजा पाठ कऽ कऽ देखियौ तऽ बगलमे एकटा भगवतीके मंदिर छै। एहि भगवतीके मंदिर पर गृह मंत्री पूजा पाठ कऽ लेलखिन हँ। जाइ छी हमहूँ, गोर लागै छी, ओकर बाद निकलबै। पानी यहाँ पे खरीदे हैं। अखनो भीड़ ओनाही बरकरारे छै। वो भीड़ के नजारा देखियौ तऽ अखनो तक ओनाही सेम जेना आयल छलहुँ ओनाही कंटिन्यू भीड़े भीड़ छै। बहुत ज़्यादा भीड़ छै। मतलब सोमवार के दिन मतलब महादेव मंदिर कोनो रहे पूरा दिन भीड़ रहै छै। देखो तो फाइनली महादेव के दर्शन कऽ कऽ एकादश रुद्राय में पूजा पाठ कऽ कऽ आबि गेलहुँ हँ अपन होम स्वीट होम, यानी कि अपन घर। आब देखियौ बस ओ तऽ कर्म, सॉरी कर्म नहि धर्म भेलै। एखन धर्म तऽ भऽ गेलै, धर्मके बाद कर्मो तऽ जरूरी छै। तऽ धर्मके पूजा कऽ कऽ आब कर्मके पूजा पर पुनः निकलि रहल छी। धर्म का पूजा के समापन भेलै आओर कर्मके पूजा आब शुभारम्भ। चलू फेर निकलै छी आब मार्केट। कनि एगो लक्ष्मण जी साथ निकलब, किछु किछु हुनका ट्रेनिंग देबै, किछु किछु आओर बाकी छै हुनका ट्रेनिंग देनाइ, हुनका साथ काज करब। आइ फाइनली रेडी वेडी भऽ गेलहुँ हँ आ निकलि रहल छी मार्केट। गृहमंत्री आयल छै, गेट खोलल दरबानी करल अहाँ काम करबऽ लगल तऽ उनके हाथ में तहन थमा देलियै मोबाइल के, यहाँ बुझियौ। चलू फेर निकलै छी मार्केट। धूप बहुत तेज छै, गंदा वाला हालत खराब छै, अखने से पसीना टपटपा गेल अछि। आ जाइ छी लक्ष्मण जी के ट्रेनिंग देबऽ के, लक्ष्मण के ट्रेनिंग देबऽ के, लक्ष्मण के ट्रेनिंग शुरू। तऽ फाइनली मार्केट से घूमि कऽ आबि गेलहुँ घर। ठीक छै, घूमि कऽ ई काज कऽ कऽ लक्ष्मण बाबूके एक दिनके आओर आइके ट्रेनिंग ओवरऑल दऽ देलियै। ठीक छै, आओर महादेवके आइ कृपा एहन बरसलै साँझमे कि हमर मोहल्ला जे छै ने, ओ मोहल्ला कम ओ समुन्दर ज्यादा भऽ गेलै। मतलब मोहल्लामे अगर 5 मिनटके बारिश भऽ जाय तऽ पूरा मोहल्ला समुन्दरमे तब्दील भऽ जाइ छै। रीजन बिहाइंड कि बहुत ज्यादा नाली छोट छै। दोसर चीज कि नालीके अन्दर कचरा भरल छै, रेगुलर साफ सफाइ नहि छै। तेसर चीज कि बहुत जगह तऽ नालिए टूटल टाटल छै। जेना हमर सबके गलीमे देखबै तऽ पूरा नालिए टूटल छै। चौथा चीज कि बहुत नीचा छै, मतलब हमर सबके मोहल्ला, तऽ जे भी रोड पर जे मेन रोड पर जे पानि रहै छै ओ पूरा ससरि कऽ नीचा आबि जाइ छै मोहल्लामे। तऽ बहुत सारा इशूज छै मोहल्लामे। मतलब 5 से 7 मिनटके बारिशसँ पूरा मोहल्ला समुन्दरमे तब्दील हो जाइ छै। हमर गाड़ी बन्द भऽ गेल छलै, बीच पानिएमे बन्द भऽ गेल छलै, कोइ देखऽ लेल नहि छै। जे सोचि कऽ देने छलियै वोट एतऽके वार्ड कमिश्नरके, वार्डो कमिश्नर ओहने भेलै कि चलि रहल छै, चलि रहल छै वाला बात छै। कोनो ओहन प्रोग्रेसमे नहि छै। किछु प्रोग्रेस रहितै तखन ने समझतियै कि हँ भाइ चल किछु काज भऽ रहल छै। काज ताज नहि भऽ रहल छै। हँ, तऽ आबि गेलहुँ हँ घर घुमि फिर कऽ। केहन लागल अहाँ सबके आइके महादेवके दर्शन, एकादश रुद्रके दर्शन? कमेंट सेक्शन जरूर बताउ। हर हर महादेव जरूर लिखू कमेंट सेक्शनमे। हालाँकि महादेवके दर्शन हमर सबके तऽ बहुत बढ़िआँ भेल, अहाँ सबके केहन रहल? अहाँ सब कतऽ कतऽ आइ गेल छलहुँ घूमऽ लेल? कोन कोन जगह महादेवके दर्शन केलहुँ? भऽ सकै तऽ ओहो चीज कमेंट सेक्शनमे जरूर डालू कि अहाँ कतऽ कतऽ गेलहुँ, कोन कोन महादेवके अहाँ दर्शन केलहुँ। ठीक छै, जेना हम गेलहुँ एकादश रुद्र घूमऽके लेल, एकादश रुद्र महादेवके दर्शन केलहुँ। ठीक छै, एक साथ 11 गो शिवलिङ्गके दर्शन। बहुत भव्य जगह छै। साँझमे आइ ओतऽ श्रृंगार त्रिंगार भेल हेतै, बहुत सुन्दर श्रृंगार भेल हेतै। मतलब ओना तऽ हरेक सोमवार ओतऽ श्रृंगार बहुत भव्य होइ छै, लेकिन हँ जे सावनके सोमवार रहै छै, फेर अहाँके अथी होइ छै ने शिवराति तिवरातिके समयमे, ओहि सब समयमे आओर भव्य भऽ जाइ छै ओ मन्दिर। बहुत सुन्दर श्रृंगार होइ छै, तऽ बहुत नीक लागल, शान्ति मिलै छै कनि मोनके। ओवरऑल दिनो नीक बीतल एहि चक्करमे, काज ताज बढ़िआँसँ भेल। हँ, बाद बाकी कनि मनि छै, एखनो टीम बनाबऽके चक्करमे लागल रहै छी, एहि लेल कनि वीडियो वगैरह कम जाइए। कैलाकि एखन टीम वगैरह बनि जेतै 1-1.5 महीना 2 महीनामे आओर लगतै ओहिमे समय। जखन प्रॉपरली टीम बनि जेतै तऽ हम कनि रिलैक्स रहब। एखनो रिलैक्स ई नहि कहब कि एखन हमर बहुत वर्कलोड रहैए, बहुत रिलैक्स वेमे काज करै छी। तऽ चलू, ठीक ठाक छै। तऽ चलू फेर, इधर हमरो खाना पीना भऽ गेल अछि, दुर्गो बेटीके खाना पीना भऽ गेलै ने, लेकिन दुर्गा बेटीके एखन चलि रहल छनि। हाथी हाथी ता किछु दऽ दियौ तऽ सबके दा मारि देबो। हाँ। फ्लैंकिस को दियो, फ्लैंकिस गुड नाइट वाला। ना। एलेक्सा, गाय का आवाज सुनो। गाय की सुन बेटे, गाय की। गाय के आवाज सुनकर ताछ नहीं खेते, नहीं पीते। कनी पी लियो और। मुंह फोड़ने में लगी हुई है, देख लो। कौन सी को? एकरो है दुर्गा गैया। अब बहुत ज्यादा ये चंचल भऽ गेल छै, मतलब पहले जकाँ नहि छै, एकदम चंचल भऽ गेल छै। नीक छै, हमेशा किछु ने किछु एक्टिव रहै छै। तऽ चलू फेर, ध्रुव बेटी इम्हर दूध तूध पी कऽ सुतथिन, हमहूँ जाइ छी कनी काल एगो सीरीज देख रहल छी। मतलब एहि बीचमे स्टार्ट केलहुँ क्रिमिनल जस्टिस, ठीक छै? तऽ क्रिमिनल जस्टिस देख रहल छलहुँ खाना खाइत खाइत। देखियौ, एतऽ पर रुकल छी, देख रहल छी। फर्स्ट ई सीजन 4 के फर्स्ट एपिसोड छै, A Birth of Remember, A Birthday of Remember, birth नहि, बर्थडे ऑफ रिमेम्बर। तऽ ई सीरीज देख रहल छी। सीरीज कनी काल देख, मतलब एकटा दूटा एपिसोड कऽ कऽ देखलहुँ, ई नहि कि कंटिन्यू। सैटरडेके रातिमे हम कंटिन्यू देखलहुँ काफी देर तक, पूरा एपिसोड खतमे कऽ कऽ छोड़लियै, ठीक छै? मतलब सैटरडे संडेमे दू गो सीजन देखलहुँ, सीजन 2, सीजन 3। अभी सीजन 4 छै, तऽ एकरा 3 दिन 4 दिनमे कम्प्लीट करबै। तऽ चलू फेर, अहाँ सबके बस एतबे कहब कि यूट्यूबपर जे आदमी देख रहल छी, सब्सक्राइब करू भाइ, सपोर्ट करैत रहू। दोसर चीज कि जे फेसबुक देख रहल छी, फॉलो कऽ लिअ। कनि वीडियो लेट सेट आबै छै, लेकिन हँ, आबैत रहत। हम छोड़ब नहि यूट्यूबवला प्लेटफॉर्म, आब छोड़ब नहि, ई बात फिक्स। आबैत रहत, कनि मनि लेट सेट होइत रहै छै। आओर हँ, इंस्टाग्राम पे जे सब नहि फॉलो केने छै, इंस्टाग्राम पे फॉलो करियै। इंस्टाग्राम पर हमर मतलब 99% रहै छै कि हम रेगुलर अपडेट करू, ठीक छै? 1% इधर उम्हर भऽ रहल छै। तऽ चलू फेर, अहाँ सब गोटा गुड राति। महादेव अहाँ सबके कृपा बनि रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।